राम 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 राम। अबे साले। अभी ने भसड़ी के राम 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 राम। आओ जजमान, आओ, बैसू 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 बैसू। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, बैसू। अच्छा। पूजा पाठ भऽ गेलै ने? हँ। बढ़िआँ। पंडीजी सँ पंडीजी, भऽ गेल। समझ गया। दियौ, 2 जून दियौ। ठीक छै पंडीजी, दै छी। पूजा पाठ सब किछु ठीक ठाक रहल? हँ हँ पंडीजी, पूजा तऽ भऽ गेल। सब भगवान ठीक करथिन। पंडीजी, चून बेसी दियौ? नहि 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 नहि, कमे। कमे ने? कमे। ठीक छै। कमे कमे दियौ। बस बस बस, भऽ गेलै, भऽ गेलै। 1 जून दै के छै। लिअ पंडीजी। अभी मजा आएगा ना भिड़ो। बेली की नागिन निकाली, मुन्ना बडोला लगला, बेली की नागिन निकाली। एते फेक दै छियै, कोनो दिक्कत नहि ने? नहि पंडीजी, कोनो दिक्कत नहि, हमर घर वाली अच्छा। कऽ देतै साफ। ठीक है। भीतर समझ गया। लेकिन बड़ा कतऽसँ बम्बई आने छी? नहि पंडीजी, कहैके मतलब बेटा जे छै से हमरा अहाँके कहलक कि पापा, अहाँके बड ठंडा लागैया, पूजा पाठ करै कालमे अहाँके जे छै से आनि दै छी, तऽ उएह आनि कऽ देलक। अच्छा, चलू, सब किछु बढ़िआँ रहलै। हँ पंडीजी, बढ़िआँ आब रहलै। हमरा आदेश दिअ। पंडीजी। दक्षिणा के व्यवस्था जे छै। बड़ी अच्छी बात। सएह। पंडीजी, कैश तऽ नहि अइ। अबे साले। ऑनलाइन चलतै? आब तऽ पापो ऑनलाइन कटै छै, बुझते छियै। से तऽ बुझै छियै पंडीजी। तऽ ठीक छै। तऽ क्यू आर कोड अइ तऽ दिअ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। क्यू आर कोड तऽ नहि यऽ, घरे पर रहि गेल यऽ। गूगल पे के मंत्र याद यऽ। ठीक छै, तऽ कतेक अमाउंट डालि दियै? देखू, पूजा तऽ सौते छलैया, भावना एच डी छलैया, तऽ एकर 999 रुपया करा दियौ। 999? 999 मे तऽ पंडीजी पूरा रिचार्जे भऽ जेतै। मोबाइल के रिचार्ज तऽ भए जाइ छै आइ काल्हि, जियो ई तेहन कऽ देलकै यऽ, लेकिन आत्मा के शांति के लेल ई सब करऽ पड़ै छै। अहूँ पता तऽ यऽ जे हम केहन पंडीजी छियै। हँ पंडीजी, पूरा से तऽ पता प्रख्यात अइ। छै। पूरा पूरा। हम पूरा। 1 टका नहि ककरोसँ बेसी लै छियै। ठीक छै पंडीजी। जतनिये जजमान के अथी रहल ततनिये। देखियौ पंडीजी, भेज देलहुँ हम अहाँके। आवाज तऽ नहि आयल यऽ जजमान, एक बेर देखऽ दिअ तऽ। बैगन। भऽ सकैए पंडीजी, नेटवर्क स्लो भऽ सकै छै, एतेक मोबाइल भऽ गेलै, नेटवर्क मे प्रॉब्लम। हँ यौ, हर घर मे देखबै सब छोरा छोरी के मोबाइल। बाप रे बाप, तंग भऽ गेल छी हम। देखियौ, कनि टाइम लागि सकैए, लेकिन आबि गेल हैत। नेटवर्क तऽ स्लो भऽ सकैए जजमान, पंडीजी के दक्षिणा नहि स्लो हेबाक चाही। बात तो सही है। ठीक यऽ, अहाँ कहै छी तऽ हम मानि लेलहुँ, लेकिन पंडीजी के पाइ पहुँचै नहि छै, से ध्यान रखबै। नहि नहि पंडीजी, आशीर्वाद दऽ कऽ जइयौ है, एना नहि कहियौ। बता, बाल लाबऽ बच्चा तऽ हमर लाठी सुखी हमर। रहे। लाबऽ तऽ। कनि अहाँ हमरा लाठी। आशीर्वाद दऽ कऽ जाउ खाली। लाठी आओर लाबऽ। नहि किछु कहू। हे लिअ, लाठी पकड़ लिअ आराम से पंडीजी, आओ। चप्पल पहिर लिअ पंडीजी। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हे पंडीजी, उल्टा भऽ गेलै पंडीजी। हे, उल्टा भऽ गेलै पंडीजी, सीधा पहिर लिअ। उल्टा भऽ गेलै? हँ हँ उल्टा भऽ गेलै। रुकू रुकू रुकू, पहिरा दै छी, रुकू 1 मिनट। हैया हैया हैया। अभी तो अन्हार यऽ ने। नहि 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 नहि, हैया छै, हैया लिअ, हे लिअ, पहिरू, आब पहिरू। भेलै? हँ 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 पंडीजी, भऽ गेलै। जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। ये सब क्या देखना पड़ रहा है?